नमस्कार, हम आर के एस पासवान। अपने सबके स्वागत अछि हमर यूट्यूब चैनलमे। अपना सब सबसँ पहिने थ्योरी सिखबै, ताहिके बाद प्रैक्टिकल सिखबै। तऽ चलिए, हम आइ वीडियोके बिना कुछ किए अगाड़ी बढ़ै छी। अपना सब आइ सबसँ पहिने संगीत केकरा कहल जाइ छै, संगीत की मिल कऽ बनल अछि, संगीत संगीत कते प्रकारके होइत अछि आ संगीतके इतिहास की सब छै, से अपना सब बुझब। आइके भागमे अपना सब संगीत, गायन, वादन आ नृत्य ई तीनूके मिश्रणसँ संगीत बनैत अछि, जकरा अपना सबके भाषामे गीत गाबैवला, धुन बजबैवला आ नाच करैवला बुझै छियै। गीत, कविता आ गजल ई तीनूमे जँ धुन देल जाइ छै, वएह संगीत छै। तीनू मिलाकऽ अभिनय सेहो बनैत अछि। संगीत कते प्रकारके होइ छै? तऽ संगीत विभिन्न विद्वान सबके मानल गेल अछि कि संगीत बहुत प्रकारके होइ छै, लेकिन अपना सब शास्त्रीय संगीत पढ़ै छियै, ताहि दुआरे खास करि कऽ शास्त्रीय संगीतके बारेमे बुझब। तऽ पूर्वीय संगीतके, जकरा ईस्टर्न म्यूजिक कहै छियै, ओकरा दुइ भागमे बाँटल गेल छै, जाहिमे एगो शास्त्रीय संगीत आ भाव संगीत कहल गेल छै। आ शास्त्रीय संगीतके सेहो दुइ भागमे बाँटल गेल छै, जकरा अपना सबके भाषामे मार्गी सङ्गीत आ देशक सङ्गीत। जे मार्गी सङ्गीत होइ छै, ओ बाहरसँ आयल छै, जे दोसर देशसँ आयल छै, ओकरा मार्गी सङ्गीत कहल जाइ छै। आ देशक सङ्गीत जे अपन लोकगीत छै, अपन स्थानीय भाषापर बनल गीत सङ्गीत, जेना संस्कृति झलक जे आबै छै अपना सबके भाषामे, ताहि गीतके मानल जाइ छै। तऽ गीतके जे संक्षिप्त इतिहास बुझबै, ओ पढ़ाइ करि कऽ शास्त्रीय सङ्गीत जे छै, ओ भारतीय सङ्गीत इतिहास एक्जैक्ट नहि कहि सकै छी, लेकिन विभिन्न विद्वान सबके मानल गेल छै कि सङ्गीत कोनो देवी देवतासँ भेल छै या कि आदमीके जन्म सङ्गे सेहो सङ्गीतके विकास भेल छै। लेकिन ई सबटा संक्षिप्त इतिहास अपने सब स्क्रीन पर आयल गेल नोट पर सेहो पढ़ि सकै छी आ बुझि सकै छी।